नमस्कार प्रणाम मिथिलावासी, हम अहाँ सबके छोट भाई अंकित मिश्रा के तरफ गोटा के नमस्कार प्रणाम करी। तऽ आइ अहाँ सबके किछु खास ब्लॉग लऽ के एलहुँ हेँ, देखनाइ नहि भूलब, एकरा आगाँ नहि बढ़ायब, देख लेब पूरा। किया कियाकि गोल्डन वर्ष डे अहाँ सब कम ब्लॉग देखने हैब। गोल्डन वर्ष डे मतलब की होइ छै से आब अहाँ सबके बताबै छी। कोनो भी एक व्यक्ति आदमीके यदि 100 वर्ष कम्प्लीट भऽ जाइ छै तऽ ओ जे अहाँ बर्थडे मनाबऽ जाइ छियै तऽ बर्थडेके जगहपर गोल्डन वर्ष डे राखल जाइ छै। तऽ वएह गोल्डन वर्ष डे हमसब आइ मनाबऽ जा रहल छी। हमर सबके बाबा जगदीश मिश्र छथि, हुनकर आइ 100 वर्ष पूरा भऽ गेलनि हेँ। तऽ आइ हमसब हुनकर जाइ छियनि बर्थडे मनाबऽके लेल। तऽ बताबी कि ओ पिता किनकर छथिन से बता दै छी। श्री उदयकान्त मिश्र जी, श्री संजय मिश्र जी आओर अहाँके राकेश मिश्र जी, ई सब गोटा एखन गाँवमे छथि। तऽ ओहिके वजहसँ हमसब बाबाके आइ गोल्डन बर्थडे मनाबऽ जा रहल छी। ताहि दुआरे एक बेर सोचलहुँ अहूँ सबके बता दी आओर अहूँ सबके जरूर देखा दी। तऽ अहाँ सब ई ब्लॉग छोड़िके कतहु जायब नहि, ज्यादा बढ़ायब नहि, इम्हर आम्हर करब नहि, एकरा पूरा देख लेब। नीक लागत कमेंट कऽ देब, शेयर कऽ देब, आ यूट्यूब पर देखै छी तऽ एक बेर सब्सक्राइब कऽ देब मिथिला कॉमेडी अंकित के। चलू हमसब फाइनली आबि गेलहुँ हेँ आइ गोल्डन बर्थडे मनाबऽके लेल कि जगदीश मिश्र उर्फ फणित मिश्र, जे कि अहाँ सब देख सकै छियनि बाबाके आइ 100 वर्ष कम्प्लीट भऽ चुकलनि हेँ। तऽ सब परिवार सहित सब गोटा आयल छथिन परिवारमे गोल्डन वर्ष मनाबऽके लेल। आओर 60 साल पाछाँ पहिले ई रेलवेमे सेहो जॉब कऽ चुकल छथि, जेकि आइ हुनकर 100 वर्ष भऽ गेलनि। तऽ हमसब एहि खुशीमे हिनका गोल्डन बर्थडे मनाबऽ जा रहल छी आओर बहुत उत्साहित आ बहुत खुशी छी। सब परिवार देख सकै छियै, सब परिवार सहित छथि, जेकि संजय मिश्रा, उदयकान्त मिश्रा, ओहिके बाद राकेश मिश्रा आओर चाची सब छथि, दीदी सब छथि, बहुत सब परिवार छथि। एतऽ पीसा सब सेहो छथि। तऽ सब परिवार सहित पहुँचल छथि गोल्डन बर्थडे मनाबऽके लेल। तऽ आइ हमसब बाबाके पहुँचलहुँ हँ गोल्डन बर्थडे मनाबऽके लेल। सब गोटा उत्साहित खुशीमे छी। केक तेक देख सकै छी, अङ्गनामे कते भीड़ छै, सब बाले बच्चा सब जते छै अगल बगलमे सब उत्साहितमे छी कि आइ बाबाके गोल्डन बर्थडे मनाबऽके। तऽ चलै छी आब अहाँ सबके फाइनली हमसब आइ हम तो अपना समाज के और अपना गांव के बुक में इतिहास में नाम दर्ज करवेलहुँ। 7/6/2025 के हमसब गोल्डन बर्थडे मनेलहुँ। ई हमर सबके एगो याद खास दिन रहि गेल जेकि हमसब गोल्डन बर्थडे मनेलहुँ हँ 7/6/2025 के। तऽ देख सकै छी आब हमसब आगाँ तैयारी में लागि गेल छी। केक पर जे मोमबत्ती जरै छै, मोमबत्ती जरा रहल छथि आओर केक पर अहाँ सबके देखाइत देखाइत हैत जेकि 100 वर्ष लिखल छै। तऽ अहाँ सब सहीसँ देखियौ आर सहीसँ अहाँके पता चलत जेकि एहि केक पर अहाँके 100 वर्ष पूरा लिखल छै। आ बाबा पूरा एकदम मिथिला पेंटिंग पाग दऽ कऽ कुर्ता नया धोती सब डालि कऽ एकदम तैयार छथिन। 100 वर्ष देख सकै छियै, हैप्पी बर्थडे 100 वर्ष। तऽ बाबाके आइ हमसब 100 वर्ष पूरा केलहुँ, कम्प्लीट केलहुँ। आइ गोल्डन डे वर्ष मनाबऽ खुशीमे रहल, ओतबे खुशीमे छी जेकि आइसँ पाछाँ 60 साल पहिले रिटायर भऽ चुकल छथि रेलवेमे सँ। तऽ पहिलेके आदमी सब पहिले बहुत जल्दी रिटायर भऽ जाइ छलै रेलवेमे सँ, तऽ वएह एहिमे सँ इहो छै जेकि 60 साल पाछाँ। भऽ गेलै, काटि दै मुँहमे। ए कहाँ गेलखिन भैया? लौ लौ, मुँहमे खुआबैत लौ ने। चेलिंग चेलिंग चेलिंग। एगो ऐतिहासिक दिन, 100 वर्ष पूरा भेलाके बाद हमसब गोल्डन वर्ष डे मनेलहुँ हँ। अपना जीवनमे पहिला बेर कोनो व्यक्तिके साथ हमसब गोल्डन। हाँ हाँ, एना कऽ पकड़ि कऽ लऽ लियौ। हाँ, कि सबके किस्मतमे कहाँ मिलै छै गोल्डन बर्थडे मनाबऽके, सब कहाँ जी पाबै छै 100 वर्ष। सब तऽ पहिलेके जमानाके बाबा छलखिन हेँ तऽ जी गेलखिन हेँ आओर गोल्डन बर्थडे हमसब मना लेलहुँ हेँ। कियाकि एतेक उत्साहित एतेक खुशीमे हमसब छी ने कि पूछि नहि सकै छी। बहुत उत्साहित बहुत खुशीमे छी। सब गोटा देख सकै छी एकदम उत्साहित आओर खुशीमे केक काटि कऽ बाबाके खुआ रहल छथिन। आओर सब परिवारके साथ जे रहै छै तऽ आओर नीक लागै छै। भरल पुरल परिवार रहै छै तऽ बहुत नीक लागै छै। वएह परिवारमे से एगो इहो परिवार छथिन। बाबाके देखऽके लेल बहुत दिनसँ हम छलहुँ हेँ इन्तजारमे कि बाबाके गोल्डन वर्ष कहिया मनायब, कहिया मनायब, कहिया मनायब। आइ हमसब 3 सालसँ बाबाके गोल्डन बर्थडे मनाबऽके तैयारीमे छलहुँ हेँ। आइ ओ दिन पूरा भऽ गेलै, आइ हमसब ओ दिन पूरा कऽ लेलहुँ। देख सकै छी संजय चा छै, उदय चा छै, राकेश चा सेहो छै, चाची छै, चाचा सब छै, दीदी सब छै, सब गोटा बाबाके केक खुआ रहल छै। बहुत नीक लागल, बहुत सुन्दर लागल। एहन दिन सबके साथमे ने सब घरमे आदमी जे गोल्डन बर्थडे मनाबऽके जे एगो उत्साहित होइ छै से होबऽके चाही। आओर हमर सबके चचा श्री छै जेकि सिंकू चचा छै, तऽ ओहो बाबाके केक आओर मुँहमे लगा कऽ एगो अलग अलग खुशी छै, अलग उत्साहित छै। अलग एहि चीजके मनोरंजन छै, कियाकि ई दिन एगो इतिहास लिखा गेलै बुकमे। हमरा सब गाँवके जे बुकमे इतिहास लिखाइ छै से लिखा गेलै। 25 2025 के 7 तारीख छठम महीनामे गोल्डन बर्थडे मनेलहुँ हमसब श्री जगदीश मिश्र जी के और हुनकर पुत्र श्री संजय मिश्र, उदयकांत मिश्र और अहाँके राकेश मिश्र, ईसब हुनकर पुत्र। देखियौ, इहो सब एगो खुशीके बात होइ छै, एगो किस्मतके बात होइ छै, जेकि सबके धन ई आ सबके जीवनमे ई चीज नहि आबै छै। कियाकि आज देख सकै छी आदमी कते, अहाँ सब अंदाजा लगा सकै छी जे अङ्गनामे कते भीड़ छै। हालाँकि बच्चा सब सहित सब उत्साहित छलै कि बाबाके गोल्डन बर्थडे मनायब। हमसब कहाँ बाबाके देख सकै छियनि, बाबा कते नीक लागि रहल छथि एकदम। बाबा बुझा रहल छथिन 100 वर्षके, अहाँ सबके बुझाइतो नहि हेता, कियाकि बाबा अखनो स्फूर्तिमे छथिन, जेकि अखनो चलि दुबि कऽ अपन सब क्रियाक्रम जरूर कऽ लै छथिन। तऽ देख सकै छी नाश्ता पानीके सब किछुके तैयारी चलि रहल छै। आब जते आदमी अङ्गनामे सबके हुनकर स्वागतके लेल ई नाश्ता, केक, लड्डू, चॉकलेट, बिस्कुट ई सब देबऽके एगो उत्साहित अलग रहै छै ने। ई सब खायमे अलग मजा आबै छै, कियाकि कोनो कोनो आदमीके गोल्डन बर्थडे मनाबऽके अलग मजा छै, ई अलग स्वागतम छै, जेकि देख सकै छी सब गोटा लागल छै ताहिमे हैया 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 देबऽमे प्लेटमे। चाची। आ देखियौ, ई छै अहाँके आइ के खाना के तैयारी। राकेश चाचा बना रहल छै एकदम से। हुनकर एहिमे बनबऽ के कोनो हाथ नहि छै, ई अपन नाम कमाए के लेल टॉर्च पकड़ि लेलक। तऽ देखियौ, मेन जे बनबऽ वाला छै से चाची छलै, ओ चाची बना रहल छलै। ओ राकेश चाचा तऽ अपन नाम कमाए के लेल सोचलथि कि हमरो नाम भऽ जाय कि हमहूँ किछु कऽ रहल छी। सरकार, अहाँ किछु नहि कऽ रहल छी। देखियौ, आब आगाँ अहाँ सब सुनियौ की कहि रहल हँ छथिन। मीटे बुझा रहल अछि, मीटे लारि रहल छथि आओर हुनकर दियर दुलरुआ राकेश बाबू ओकरा जे छै से टॉर्च देखा देखा कऽ आगाँके व्यवस्थामे लागल छै। नहि।